ई कतेक दुर्दान्त ई बात छै जे जानि सकै छियै जे एकटा अवैध सम्बन्धके कारण एकटा 3 सालके मासूम तकर एहिठाम मतलब जानि कऽ जे छै से ओकर हत्या कयल जाइ छै। सिर्फ आओर सिर्फ एकटा स्वार्थ रहै छै जे हमरा अपन शारीरिक भूख जे छै तकरा हमरा मिटेबाक अइ। बात उएह छलै जे ओ लड़काके पिताके ई कथन छलैए जे छठिके बाद जे छै से हम अपना परिवारके लऽ कऽ पुनः मुम्बइमे ओ रहै छथि, हम मुम्बइ लऽ कऽ चलि जेबै। आओर ओकर जे बच्चाके जे पित्ती छै जे 6 महीनासँ ओ रखै छलै, जे भाउज सेहो ओकरा सङ्गे छलै, भातिज सेहो छलैए, तऽ तकरा भाउजके नहि जाय देबाक छै एहिठामसँ, ताहिटा दुआरे जे छै से एतेक टाके षड्यन्त्र रचलकै आओर ओहि षड्यन्त्रके शिकार भेलै एकटा 3 सालके मासूम। तऽ इएह जे छै से एहि घटनाके पूरा दृश्यवार जे छै से ई निचोड़ छै। जानि सकै छियै जे समाज कतऽ जा रहल छै आओर सामाजिक पतन केना होइत छै। 21 अक्टूबरके मधुबनी जिलाके राजनगर प्रखंडके सिमरी पंचायतके सिमरी गोठसँ एकटा प्रिंस नामके 3 वर्षीय लड़का गुमशुदगीके रिपोर्ट जे छै से थानामे पहुँचैत छै। किछु कालके बाद पुलिस एहिठाम अबैत छै आओर एकटा व्यक्तिके सस्पेक्टेड बुझिकऽ जे छै से जे ओहि केसके आई ओ होइ छथि, जे इन्वेस्टिगेटिंग ऑफिसर होइ छथि, से उठाबैत छथिन। लेकिन जे व्यक्तिपर ओ शक जाइत छै, ओ जे बच्चाके गुमशुदगीके रिपोर्ट लिखायल जाइत छै तकर ओ चचा रहै छथिन, अर्थात पिती रहै छथिन। हँ, ई जरूर छै जे ओ जे कक्का छलैए या कक्का छै से ओ सतौत रहै छै, अर्थात ओहि लड़काके बाबाके 2टा विवाह, ताहिमे सँ एक पक्षमे सँ प्रदीप गरेड़ीके बेटा प्रिंस आओर दोसर पक्षमे जे ओ लड़का छलै, जे पित्ती जे छलैए से। तऽ ओहि साँझके एहन तरहक घटना रहै छै जे ओहि बच्चाके लऽ कऽ ओ एकटा चॉकलेटके दोकानपर, एकटा किराना दोकानपर या कोनो एकटा दोकानपर जाइत छै जाहिठामसँ चॉकलेट दिएबाक बात होइत छै। ई बहुत सहज बात छै। ओहिके बाद कोनो पित्ती अपना बच्चाके, अपना भातिजके लऽ कऽ चॉकलेट दिएबाक लेल दोकानपर जाइ छै, बहुत सहज बात छै। मुदा तकरा बाद बच्चा ओहिठामसँ लापता भऽ जाइ छै आओर ओहि दरमियान किछु गोटे ओहि पित्तीके सङ्गे बच्चाके जाइत देखैत छै। पुलिस अबै छै, पुलिस सस्पेक्टेड बुझि कऽ ओहि आदमीके उठैबतो छै, लेकिन चूँकि जे पारिवारिक जे सम्बन्ध या जे सामाजिक ताना बाना छै तकरा कारण जे छै से पुलिसके छोड़ऽ पड़ैत छै। पुलिसके नजरिमे जे सस्पेक्टेड रहैत छै ओहिके बाद ओ ओहिठामसँ गेम खेलेनाइ शुरू करैत छै। जेना ककरो भूत लगै छै तऽ बहुत रास डारि धरैत छै, कखनो ओकर नाम, कखनो ओकर नाम, कखनो ओकर नाम। तऽ पुलिसके मजबूरी छै जखन कोनो एहन सेंसिटिव अगर मुद्दा छै आओर केओ गोटा परिवारके सदस्य भऽ कऽ अगर जकर नाम लेतै तऽ ओहि आदमीके उठेनाइ, ओकरासँ ओकर इंटेरोगेट केनाइ पुलिसके काज भऽ जाइत छै। ओहि बीचमे समाजमे किछु एहन व्यक्ति होइत छथि, किछु एहन नेता टाइपके लोक होइत छथि जिनकर काज होइत छनि राजनीति केनाइ आओर ओ ओहिमे बैकवर्ड फॉरवर्डके जे छै से नारा दैत छथिन। लेकिन जखन काल्हिखनी अर्थात 6 नवम्बरके 20-21 दिनके बाद, 17-16 माफ करब, 15-16-17 दिनके बाद जखन एहि बातके खुलासा होइत छै जे ओहि बच्चाके ओकर कक्का जीविते फेक देलकै कोनो एकटा लीढ़ीवला जगहपर, तखन ओहिमेसँ किछु मिस्ट्री निकलै छै आओर ओ चीज होइत छै जाहिमे एकटा कहि सकै छी जे अवैध सम्बन्धके बुनियादपर उपजल एकटा हत्याकाण्ड। कनेक तह तक जे छै से जेबाक कोशिश कऽ रहल छी, अर्थात जे आब हत्यारा भऽ गेलै ओ आदमी स्वयं जाकऽ जे छै से राजनगर थानामे स्वयंके सरेंडर करैत छै आओर ओहिठाम ओ एहि बातके तस्दीक करैत छै, एहि बातके स्वीकार करैत छै जे जतेक काल तक हमर भौजी नहि आयत ततेक काल तक हम नहि बतायब, भौजी आयत तखन सभटा चीजके जे छै से हम बता देब। कुल मिलाकऽ बात ई होइ छै जे लड़काके पिता कतहु दोसर ठाम कोनो दोसर शहरमे मुम्बइमे काज करैत छथि आओर ओकरा बाद जे ओकर माय छै से एहिठाम रहै छै किछु मास। आब ई सम्बन्ध कतेक दिनसँ छलै, कतेक दिनसँ नहि छलैए या की छलैए, तऽ ई पुलिसके बात छै। पुलिस एहिपर गहन जे छै से चर्च कऽ रहल छै। एहि 15-16 दिनका जे ई समय रहलैए ताहिमे जे ओ लड़का छै विकास, जे आब हत्यारा छै, जकरा पर 302 मुकदमा चलतै, ओकर जे किछु एक्टिविटीज छलै ओ सस्पेक्टेड छलै। ओ स्वयं अपनो सस्पेक्टेड रहै आओर ओकर एक्टिविटीज सेहो सस्पेक्टेड छलैए। जेना बीचमे जहर खेनाइके नाटक केनाइ वा जहर खेनाइ, तऽ फेर ओकरा अस्पतालमे भर्ती करायल गेलै। ओहोके जे खर्च छै ओहोमे 70-80 हजार टका इलाजमे लगलै, एहन बात एहिठामसँ पता चलि रहल अइ। सेहो प्रिंसके पिताजीके द्वारा अर्थात प्रदीप गरेड़ीके द्वारा जे छै से ओ वहन कयल जाइत छै। लेकिन एहि बीचमे जे एहिठाम हमरा सबके कहानी सुनबामे आयल हँ या जे चीज भेटल हँ ओ ई भेटल हँ जे ई छलैए जे दुर्गा पूजाके बाद अर्थात छठिके बाद जे छै से प्रदीप गरेड़ी अपन परिवारके लऽ कऽ एहिठामसँ जे छै से ओ वापिस मुम्बई जाय चाहैत छथि। तकरा बीचमे बस ओ हमर प्यार बरकरार रहए, ओ सम्बन्ध जे छै से बरकरार रहै, ओहि चीजके मेन्टेन करबाक लेल या फेर ओहि ओहि सम्बन्धके आगू लऽ जेबाक लेल एहन तरहक कुकृत्यके, एहन तरहक जघन्य कुकृत्यके जे छै से एहिठाम अंजाम देल गेलै। आओर सबसँ खास बात ई छै जे जतेक गोटा टोल पड़ोससँ लऽ कऽ गाँव समाज जतेक गोटा जतऽ कतहु खोजबीनमे गेलै ओ लड़का कतहु ने कतहु अपन उपस्थिति सौँसे देलकै। ठीक छै, फ्रंटपर नहि रहि कऽ पाछे पाछे रहि कऽ, ताकि लोकके जे छै से एहि बातके भान नहि होइ, एहि बातके शक नहि होइ जे एहन तरहक चीज एहि घटनामे आबि सकै छै, ई घटनाके एहन तरहक रूप भऽ सकै छै। लेकिन समय दर समय जे छै से चीज बीतैत गेलै, पुलिसपर सवालिया निशान लगैत गेलै। आओर खास कऽ बेर बेर एकटा चीज कहि रहल छी जे पत्रकारिता एकटा गूढ़ विषय छै। पत्रकार भेनाइ बहुत सहज बात नहि छै। कोनो जे संवेदनशील अगर कोनो मामला छै ताहिपर गम्भीर पत्रकारिता हेबाक चाही। इएह दुआरे पढ़ल लिखल पत्रकारिता केनाइ बहुत आवश्यक छै। सीधे माइक लऽ कऽ आबि गेलहुँ, उतरि गेलहुँ, जे मुँहमे आयल से बाजि देलियै, ई बहुत गलत छै। प्रशासन पर हमरा सब बहुत तरहक सवाल उठाबैत छियै, हमरा सबके कोनो लगाम नहि लगैत अछि, कोनो चीज हमसब कहि दै छियै। लेकिन अगर प्रशासनके देखतियै, अगर प्रशासनके मानी तऽ प्रशासन जे एहिठुनका समाजके हिसाबसँ 15-20 मिनटके बाद प्रशासन एहिठाम अबैत छै। आओर दूटा एंगल बतबै छी जे 15-20 मिनटके बाद प्रशासन अबैत छै, प्रशासन ओहि व्यक्तिके सीधे सीधे ओकरा सस्पेक्टेड मानि लै छै जे आदमीके उठायल गेल छै जे मर्डरर छै। अगर ई समाज, अगर समाज तऽ बादमे परिवार अगर कोऑपरेट करितै तऽ जेना ओ एक्सेप्ट केलकै, जेना स्वीकार केलकैए कि हम जीविते ओकरा फेक देलियै, भऽ सकै छै ओहि बच्चाके बचायल जा सकै छलै, लेकिन से नहि भेलै। हमरा सब ओहि दोकानके सेहो एस्टाब्लिश करब आओर जतऽ लाश फेकने छलै, मतलब ओ बॉडी जतऽ फेकने रहै ततऽ जे छै सेहो हमरा सब पहुँचबाक कोशिश करब जे केना जे छै से एकटा अमर्यादित सम्बन्ध, एकटा अवैध सम्बन्धके बुनियादपर जे छै से एकटा 3 सालके उज्ज्वल भविष्य भऽ सकै छलै ओ बच्चा, तकर हत्या कऽ देल जाइत छै। आओर नहि सिर्फ ई एकटा बच्चाके हत्या छै, ई एकटा सम्बन्धके हत्या छै आओर सामाजिक समरसता जे छै, सामाजिक जे ताना बाना छै या एकटा परिवारके प्रति जे परिवारक जे जिम्मेदारी छै ई तकर हत्या छै। चलै छी हमरा सब ओहि जगहपर सेहो देखायब, ओहि जगहपर सेहो लऽ जायब जतऽसँ लाश बरामद भेलैए, ताहि जगहपर जाकऽ सेहो हमरा सब देखबाक कोशिश करबै जे केना जीवैत बच्चाके ओहिठाम फेक देलकै आओर कतेक काल ओ बच्चा सर्वाइव केने हेतै। ई उएह किरानाके दोकान छै जाहिठाम ओ 21 तारीखके ओ बच्चाके लऽ कऽ ओकर चचा आयल छलै चॉकलेट लए। ई दोकान अपनेके छै? जी। की शुभ नाम भेलै? अरुण कुमार सिंह। अरुण कुमार सिंह। तऽ ई कोन समयमे आयल रहै 21 तारीख? कनि एहिसँ हल्का शाममे। जी। तऽ ओकर चेहरा पर, ओकर हाव भावमे कोनो एहन तरहक जे सशंकित करैवला बात जे नहि एकरा मोनमे एहन तरहक बात चलि रहल छै जे किछु कालके बाद जाकऽ ई हत्या कऽ देतै, एहन किछु लागल ओकरा रंग रूप देख कऽ? हल्का एके कहलक, हम सामान देलियै, ओ चलि गेलै। ओहिके बाद कोनो बात नहि। तऽ जेना ई एस्टाब्लिश केलनि हेँ चीजके जे कोनो बहुत अन्तर ओकर हाव भाव नहि छलै, हँ दारू जरूर पीने छलै, से ई एहन बात कहि रहल छथि। चॉकलेट दोकानसँ तकरीबन 400 मीटरके दूरीपर ई एकटा खत्ता छै, एहिमे सँ किछु माटि उठायल गेल हेतै आओर माटि उठेलाके बाद ई एकटा खत्ता भऽ गेल छै। पोखरि तऽ नहि छै, खत्ता जरूर छै आओर एहिमे किछु पानि हेतै, भरि भरि जा जाँघ तऽ नहि कही, भरि डाँढ़ भरि ठेहुन पानि जरूर हेतै, भरि ठेहुन या भरि जाँघ पानि हेतै। लेकिन एहिमे कुम्भी जे छै, लीढ़ बहुत बेसी छै आओर एहिमे हम सहयोगी कहबनि कनिक एहिठाम देखाबैत जे मेन ई जे खाली जगह छै कने, तऽ एक्जैक्ट लोकेशन जे छै से इएह छै। इएह ठाम ओहि बच्चाके, जीविते बच्चाके फेक देने रहै। आओर देख सकै छियै 3 सालके अगर जे कोनो बच्चा छै ओकरा जँ एहि लीढ़मे फेक देल जाय तऽ बहुत मुश्किल छै ओकरा एहिमेसँ सर्वाइव केनाइ। हमरा सङ्गे चन्दन सिंह छथि जे सम्प्रति सिमरी पञ्चायतके पैक्स अध्यक्ष छथि आओर एहि चश्मदीद छथि। जखन ओ थानापर कबूल केलकै ओहि चीजके थाना अध्यक्ष जे छथि अरविंद कुमार तिनका सामनेमे, तऽ चंदन सेहो ओहिठाम आयल छलाह है ई लाशके देखैके लेल, रिकवरी करैके लेल। चंदन, की केना कए बजेके बात छलै ई काल्हिका? हमरा काल्हि लगभग 2:30 बजेके आसपास जब ओ अपन भौजीके कहलकै जे भौजीके बजाउ, तकर बाद हम सबटा बता देब जे केना की छै, कतऽ छै लाश। तब ओकर भाभीके पंडौलमे छल, तऽ पंडौलसँ ओकर लड़का, हँ, लड़काके बाबूजीके फोन कऽ कऽ ओकरा अपन भौजीके आ ओ लड़का दुनू आयल। तकर बाद ओतऽ जे हइ से किछु किछु अपन नाजायज अथीके बारेमे, सम्बन्धके बारेमे बतेलक। तकर बाद जे हइ से कहलकै जे ओ कलकतिया गाछ छै, छोटका गाछ, ओतऽ चलि जाउ, मनोज सिंहके पोखरि, ओतऽ जे छै से ओकरा हम फेक देने छी, अहाँ आओर जाउ, अहाँ जाकऽ देख सकै छी। तब जाकऽ हम आओर जे हइ से ओतऽसँ विदा भेलहुँ। विदा भऽ कऽ जब एतऽ पहुँचली तऽ सचमे जे हइ से बच्चाके लाश देखलियै। तऽ मतलब ओ तऽ गलि गेल हेतै ने लाश? तऽ गलल नहि रहै, लेकिन लाश पूरा फूलल रहै पूरा, मतलब ओकरा छानल गेलै, कपड़ासँ छानि कऽ ओकरा जे छै से निकालल गेलै। मतलब ओ कपड़ा देख सकै छी, ओ साड़ीके किछु टुकड़ा छै जे छोट छोट बच्चा सब कहलक जे काल्हिखनी छानैके लेल लाशके एहिठाम लऽ कऽ आयल गेल छलै। अच्छा चंदन, एकटा चीज आओर हम जानैके कोशिश करब जे कि लड़काके जे पिता छलैए, कहलहुँ जे बीचमे ओ जे सस्पेक्टेड छलै जे फेकलकै, ओ बीचमे जे जहर तहर पॉइजनिंग वाला सेहो किछु बात भेल छलै, तऽ ओकरो इलाजमे ओ करीब 80,000 टाकाके अथी केने छलै। की लड़काके पिताके पता छलै जे ओकर जे भाय छै, सत भाय, मतलब सतौत जे छै, अर्थात बेमात्री जे भाय छै, आओर ओकर कनियाँके बीचमे एहन तरहक कोनो अवैध सम्बन्ध छै? हमरा लगैए नहि। से सब नहि किछु जानकारी छलै। नहि नहि, ओ ओतऽ थाना पर अयलाके बादे ओ लड़का जे बजलै, तकर बादे ई सब चीजके पता चललै आ तब जाकऽ जे हइ से ई चीजके क्लियर कयल गेलै। तऽ ई कतेक दुर्दान्त ई बात छै जे जानि सकै छियै जे एकटा अवैध सम्बन्धके कारण एकटा 3 सालके मासूम तकर एहिठाम मतलब जानि कऽ जे छै से ओकर हत्या कयल जाइ छै। सिर्फ आओर सिर्फ एकटा स्वार्थ रहै छै जे हमरा अपन शारीरिक भूख जे छै तकरा हमरा मिटेबाक अइ। बात उएह छलै जे ओ लड़काके पिताके ई कथन छलैए जे छठिके बाद जे छै से हम अपना परिवारके लऽ कऽ पुनः मुम्बइमे ओ रहै छथि, हम मुम्बइ लऽ कऽ चलि जेबै। आओर ओकर जे बच्चाके जे पित्ती छै, जे 6 महीनासँ ओ रखै छलै, जे भाउज सेहो ओकरा सङ्गे छलै, भातिज सेहो छलैए, तऽ तकरा भाउजके नहि जाय देबाक छै एहिठामसँ, ताहिटा दुआरे जे छै से एतेक टाके षड्यन्त्र रचलकै आओर ओहि षड्यन्त्रके शिकार भेलै एकटा 3 सालके मासूम। तऽ इएह जे छै से एहि घटनाके पूरा दृश्यवार जे छै से ई निचोड़ छै। जानि सकै छियै जे समाज कतऽ जा रहल छै आओर सामाजिक पतन केना होइत छै। किछु कहै छलहुँ हेँ अपने जे इएह दऽ कऽ ओहिठाम लाश फे बच्चाके फेक कऽ आओर इएह दऽ कऽ जे छै, दऽ कऽ जे छै से बच्चाके फेक कऽ एहिमे ओ जे कबूललक जे बच्चाके ओतऽ फेक कऽ हम एहि रोडसँ जे हइ से चलि गेली। ताकि एहि दुआरे जे ओ रोडसँ चॉकलेट दिया कऽ जे आयल छलै तऽ ओकरा लोक देखने रहै, ताहिके बाद जहन गेलै तहन खाली हाथ रहलै। आब देखियौ जे जे बच्चाके अगर हमरा सब इंसान छी, मनुख छी, जँ 2 4 6 महीना हमरा सब कोनो कुकुर बिलाड़िके अगर पाइस पोलि लै छी तऽ ओकरो प्रति एकटा छागर बकरीके प्रति एकटा ममत्व भऽ जाइ छै, लेकिन ओ बच्चा जकर जन्म अहाँके परिवारमे भेलै, जकर जन्मसँ अहाँ ओकरा खेलेलियै, कोरा लेलियै, पाललियै पोसलियै, तकरा जीवैत अवस्थामे एहिठाम अहाँ एहि लाइढ़मे फेक देलियै, ओ निश्चित रूपसँ ओ बच्चा जे छै से जरूर ओ कानल हेतै, ओ छटपटायल हेतै, तड़पल हेतै। तऽ की ओहि आदमीके जे छै से ओकर शारीरिक भूख, ओकर हवस जे छै से ओकरा मोन मस्तिष्क पर एतेक हावी छलै जे ओ जीवैत बच्चाके एहिठाम छड़पटाइत छोड़ि देलकै आओर बच्चाके फेक कऽ ओ एहि रस्ता दऽ कऽ चलि जाइत रहलै? तऽ ई समाज जे छै से कोन रूपसँ केम्हर जा रहल छै, ई सोचबाक आवश्यकता छै। जरूरत छै जे समाजमे कमसँ कम सम्बन्ध जे छै, ओहि सम्बन्धके जे गरिमा छै, ओहि सम्बन्धके जे मधुरता छै, ओकर जे ताना बाना छै या सामाजिक जे समरसता छै, तकरा जे छै से बरकरार रखबाक। कारण एहि दुआरे जे एहन एहन जँ घटना एतै या हेतै, प्रकाशमे एतै, तऽ ओहिसँ समाज जे छै से दूषित हेतै, समाजमे एकटा गलत संवाद देतै आओर ओहि दूषित मानसिकताके जे छै से शिकार कोनो 3 सालके बच्चा भऽ